उसको इलाज करवाओ, फिर सही हो जाएगी। मालिक इलाज के की पूछे छो, 50-60 गो डॉक्टर चढ़ा देलिए। क्या चीज चढ़ाया है? कनिया पर। क्या चढ़ेलिए? क्या चढ़ाया? मतलब वो नहीं है छो, बोरा में जो पानी रहे छो। पानी का बोतल? हाँ। क्या ठो चढ़ाया? क्या गो बोरा का बोरा, बोरा का बोरा, जब पूरा दुनिया के पानी सैठ गेले तो लास्ट में हम सजनपुरा घाट पर हम जे छै से पाइप गिरा देलिए धार में, नदी में। हाँ, गिरा देलिए, चलि रहल छै पाइप। अरे उतना पानी इंसान को चढ़ता है तो कहाँ पर देखा? लास्ट में धार घटि गेलै ने, गौवा सब फाड़ि भए गेलै। कहलकै गहूम पटौनी में हमरा आरके दिक्कत हेतै। मालिक तैयो नहीं ठीक भेलै तो लास्ट में DMCH आ PMCH Patna से उठा के आनलियै, तैयो नहीं ठीक भेलै। तो हम पुछलियै की होइया? कहै छै किया यौ भरि दिनमे हम 7-8 बेर खाइ छी, हमरा कोनो भूख जागैया। क्या बार खाना खाते हो? 7-8 बेर। इसीलिए तुमको भूख नहीं लगता है। 7-8 बेर हमर कनिया खाइ छै, भूख नहीं जागे छै। तो हम पुछलियै हे टाइम से एकर मतलब अहाँ नहीं खाइ छियै, केना केना खाइ छियै? तो कहै छै किया यौ एक बेर खेलियै जखनी तखनी, एक बेर खेलियै तखनी, एक बेर खेलियै जखनी तखनी, एक बेर खेलियै तखनी, आ एक बेर खेलियै धिया पुता संग में वएह खेने फिर अखनी। हमरा कोनो भूख लागैया। मंत्री जी हाँ रे। मैं क्या बोला रे? जी हाँ रे। जी हाँ रे। हिंदू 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 में बोलिए, हिंदू में, हिंदू में? हाँ। अरे हिंदू नहीं कहा जाता, हिंदी बोल। मालिक की पूछे छो हिंदी के कहानी, हमरा तो याद आवे छो तो मोन आया मुंह दने नहीं काने। तो किस होकर कानोगे? पछुए के दने हम काने। दरबार में सिंहासन लगाओ। मालिक जे हिंदी जे हम जे नंगरा हिंदी बोलऽ लगलियै हन, हाँ, हमर हिंदी के टांग नहीं टूटि गेलै। हिंदी का टांग टूटि गेलै। हिंदी का टांग होता है? बालासोर ट्रेन हादसा नहीं भेल रहा, ट्रेन हादसा उड़ीसा दिसन। अच्छा, ओहिमे हमरो हिंदी ने बैठल रहे, उसी रोज टांग टूट गया। सब तो मरिए गेलै, लेकिन हमर हिंदी हिंदी जे रहै से ऊपर से फानि गेलै, पटरी के कतरे में जे फानलै से टांगे टूटि गेलै। ओहि दिन से नंगरा हिंदी भए गेलै। तो सिंहासन लगाओ। महाराज सिट डाउन प्लीज। मंत्री क्या मैं तुमको आदेश दिया दरबार में सिंहासन लगाने के लिए, तो क्या किया सो बताओ। लगा दिया। मैं जाकर बैठूं? Sit down please. अरे इधर सुनो रे। आबै छै मालिक। बेहुदा शैतान कहेगा। तोहर क्रिया हम बाथरूम से आबि रहल छै 5 मिनट में। सुनो पहले मेरे बात। नहीं 5 मिनट बहुत जोर से छै। इधर आओ। मुंह पर लबलबायल छै मालिक, पूरा एकदम कतबै धैल लेने छै। ये बताओ राजमहल पे बाला क्षत्रियों का दरबार में ऐसे सिंहासन लगाया जाता है? की भला? जाकर देखो तूने उल्टा पुल्टा लगा दिया। वएह दिन कहलियै कमलपुर वाला आ कटवा वाला मिस्त्री आर के, बाबू महाराज के ने नहीं बनबाबै छै तऽ कहतो ने हमे फरमाइशी नहीं काम ले, एना बनबै छै कम से कम चारू टांग के काटि देते है। क्या बात है महाराज? राम मनतरी। मनतरी? रे चलने गया है मनतरी। महाराज आपको क्या चीज का जरूरत हो गया? एमने आओ आया रे, एमने आओ मनतरी, एमने आओ। क्या चाहिए महाराज आपको? आया रे, एमने आओ, एमने आओ। लाया है पंखा। क्या जरूरत पड़ गया महाराज, आप हमको बताइए। चुप तोरी में हम मारबो एक झापट यखरी हम। रमनतरी आगे बोलिए महाराज। एतऽ से दौड़ के चल जाओ हाथी चौक पर। हाथी चौक पर? हाँ, वो हाबी के बगल में जो है हाबी चौक। हाँ हाँ हाँ। किस लिए जाएंगे महाराज? वहां चल जाओ आ सजलपुरा से अही कता। किस लिए जाएंगे? वो कोनो दुकानदार के बोल देना। क्या कहेंगे उसको? उसको चिंता है, चिंता है पंकज पान पैलेस, ओकरा कह देना हमर नाम और पैसा दे देना। आप बोल देना 10 खिल्ली चाय। नाम कहेंगे आपको? हाँ। और पैसा देंगे हम? हाँ, पैसा दे देना। 10 खिल्ली चाय ले लेना, 10 का पान ले लेना, पर्ची पर लिख लो ना भूल जाएगा। और 2 छिनार मिनार, 1 स्मोकिंग, 2 बीड़ी, 3 सलाय। कनी गोईठा पर आएगी 1 नंबर 10 सिगरेट, और कनी गोईठा पर आएगी 1 मलिया तेल। कनी जो है मलिया में तेल ले लेना। तेल क्या कीजिएगा महाराज? तोरा मालूम नहीं है, घर में लगाएंगे। ठीक है, तेल भी ले आऊंगा। जल्दी जाओ, कुत्ता की तरह दौड़ते जाओ, अब बिलाई की तरह दौड़ते आओ। तो भैया तो बात हो जुलमा क्या बात आहु मंतरी ना बोले। जुलमा के बतिया मंतरी जाब बोललई ये बरी के मुरचा परी गई लोया। ये बरी के मुरचा रही दुश्मन परी गई लोया, लेकिन कोई ना पहिया बचैतो बंगला पर। नजर बदल गई है अब रूदल। मार में काई रे देबौ तोहार, मार में काई देबौ बंगला पर। महाराज मैं सभी सामान लेकर आया हूं, आप जरा नीचे उतर जाइए। लगता है महाराज तो नींद में सो गया है। महाराज